ई सब तऽ हमरा टेलर देखेने छलै। अखनी तऽ पूरा फिल्म बाकी छै, पूरा फिल्म हम देखा कऽ इहो संपत्ति हमरे छै। हम कहलियै ने तऽ तू अहेंके तऽ छी। ओहिठिना रहबै अगैये मे न रहै छी और छै गाय माल की तोही टा छी। बढ़िया या बच्चा आर के कहू। ए एकदम खूब छला या अखन छाहरि मे। तोरा जैसे बढ़िया। देह जरे मने कखनी देख। अखनी देह जरे लगलो, लेकिन जे दिन में ओकरा पेट में बच्चा रहे कते हरान माय बेटा मिल के। जाइ छलियै। ए तू सब सतिया नाश बुझै छी। जो न चाह बना के लाग न। अते गरम में कौन चाय पीता है? तीन टाइम, तीन टाइम, भोर दोपहर साँझ। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। काल्हि एक दोपहर हम चौंकलियै ईटा ओतनी के ओतनी छै, 3 दिन से कहै छियै हौ फेर गाड़ी आबै वाला छै। एक राति ईटा उठा कऽ चौक देतै, लोग धिया पुता एन्ने ओन्ने फेंक फाँक दै छै। एकटा ईटा किनै मे की भीड़ पड़ै छै से हम बुझै छी। ओहिना होइ छै। कोना गेल हौ बदमान? हँ आबै छियै। कथी कहै छै? कह तऽ 12-1 बजि गेलै। आँय भूखसँ फटफट अन्हार लगैया। कहलियै खेबै से अङ्गनामे कोइ नहि छै, 2 दे 3 दे अङ्गना गेलियै खाय लए। हे तेरी भलामे तब हमरा कहैत रहै छियै ने। की कहब, काल्हिए से नहि तोरा कहै छियै जे ई उठा उठा कऽ पक्का चौक दह, चिभा कऽ जाबह नहि बजबह ता तोरा आरके काम एक नहि। भोर से तऽ काम करैत करैत थाकि गेलियै, 3 दे अङ्गना गेलियै, कतऽ गेल छै आ नहि गेल छै अङ्गनामे खाइयो टा दै वला नहि छै। अखन एक घंटा के काम 12 चलिए। बजि गेलै, कखनी जलकै खेबै, अखनी तक चाहियो टा नहि पीना छी। हेबे करतै, खेनाइ भागल नहि जाइ छै। चाय बगल मे चलि एलै 4-5 गोटा, सबटा के चाय पिया देलियै, हमही देनहार चाय, हमरा नहि देलियै एको गला। तऽ की करबै तखनी तू हुइल मे पीबे नहि करै छै। सठि गेलै तऽ पानि पीबऽ। भेलै, बुझि गेलियै, बना कूद नहि करै, ई कते 5 मिनट खेल छै तोरा लेल। एकरा चौक दह आ तऽ अपन नहा सोना कऽ भोजन करियह। हम कहाँ तोरा कहै छियै, काम अढ़बै छियै हम, देखल नहि जाइ छै तऽ वएह कहि दै छी। सम्पत्ति ककर छी? से तऽ हमरे छियै हमरा सम्पत्ति। कोनो बेटा या बेटी रहतै जे एहिठाम भोगतै। कोइठना के की करतै? देखै छै ने, हे काल्हि भोरमे चौकलियै तहिना के रति चौक न दह, धिया पुता लए कऽ चलि जाइ छै कोठी घोड़ा ओकर माय बना लै छै। ओतय झाड़ने छै ईटा रोड पर से। उ तऽ बुझलियै लेबर एतै उठा लेतै, इएह उठा कऽ चौकन न उ नहि खाए के नहि कयलक। हेतियै ई काम। आ बाप रे, क्या लेबै तऽ आराम से तऽ खेबै, की बुद्धि लगबै छ? हम भेजा कहब हटू, हम तोरा। कए दै छी। जय भगवान। ला एक क्षण जोर करबह जमान जहान आदमी तऽ तू फेंक देबह। भूख सब पेट में दुखाइए, खा नहि देलकै बूढ़। लोगो इतना के केहन छै ने, ताकैत रहै छै, कोठी गोड़ा बनबै छै, कोठी गोड़ा। आ ओना तऽ मरतै तऽ सबटा सम्पत्ति हमरे हेतै, घर दुआर बनबै छै केकरा लए? हमरे लए ने बनबै छै। नहि भेल है या? लगिचा गेल छै। ए छोड़ा, ई काम छोड़ा, ई तऽ दुआरि पर छै, ई तऽ कोइ नहि कुछो कए सकै छै। गाड़ी एलै ओहिठाम नहि आबऽ सकल के ओतहि झाड़ि देलकै, ओकरा खाली कए ले गाड़ी घोड़ा जेतै एतै रस्ते पर कऽ धए देने छै। ए बाप रे, 3 बजि गेलै, आबो तऽ कमती मे खेबै पीबै तब हम ओकरा की साफ। कहै छियह, खाय पियै लए समय भागल जाइ छै। हड्डी मे भात छै, मौस रान्हल छै, एक रत्ती जोर करबै भए जेतै, आराम से खेबै, कोन जरूरी? वएह नहि हेतै एक रत्ती जोर केना। हेतै की काम भए एकटा होइ छै दोसर पसरि जाइ छै, आ करबै दोसर होइ छै की तेसर कामो पसरि। अंगना घर बनबै छियै तब तऽ हेबे कर, ओ रस्ते पर भए गेल छै, ताहि दुआरे कहलियै चल ने हमहूँ लाठमे रहबै। एकटा जन कए कऽ धए देतियै तऽ नहि हेतियै। 4 बेर गेलियै, 500 टाका मांगै छै, कतऽसँ हम देबै? आँय तूहूँ एल हँ जे एते काम भए गेलै, कने झरना जे छै से हे ओहो दए आबऽ पड़तै, अङ्गनामे रौद लग बुझलह है ने, फेर ओ नहि खेनाइ तऽ जाइ छियै हम उठा दै छियै ओहि ईंटाके कनिये ओहि जइयै। दिना गेलियै लॉकडाउन भए गेलै, गैस नहि देलकै, जरने के आशा पड़लै, हे ओकरा रौदमे के देबै सुखतै तब साँझमे खाना बनतै, की करबै? ओ धए दियौ ने ताबे रौदमे, हम जाइ छियै ईंटाके अथी करऽ। ताहिसँ नहि ने हेतै, पहिने ओ भेलै काम, गाड़ी घोड़ा लोकके बन्द भए जेतै। कोन 1500 ईटा एक ट्रैक्टरमे रहै छै, तोरा लेल तऽ बमा दहिना के बात छी। जा ने काम करबह नहि तऽ के कए देतै? तू कहै छह जन लेबर, कतहु तैका भऽ नहि भेटै छै, 500 टाका मांगै छै। एको मिनट आराम नहि भेटै छै। बाप रे बाप, जाबत तक गोसाइ उगल रहै छै, अन्हार रहै छै ताबत तक, आ सुति कऽ उठै छै तक काम नहि बढ़ै छै एकरा। दुनिया भरिके काम ई कपार पर लए लेना छै। नहि भेल हँ? देखा तऽ ईटाके जे टायर तरमे फोड़ि देलकै है ट्रैक्टर वाला। आँय, एकटा ईटाके कै टका पड़ै छै? कहलियै की आब हमरा नहि हेतै, हमरा भूख लागि। छोड़ा ने तऽ खाइए के करियह। कनि झरना लए ले, अङ्गनाके दए भरि रति चाह पीबै हम, आ हम अपनोसँ उठि उठा लाबबै ईटा, तऽ की करबै? आब आइ नहि हेतै, हमरा हाथ गोड़ भग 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 करै छै। काल्हि परसू चाह पीबै हौ, गैस खतम भए गेलै। एक रति दए ने, आब हमरा नहि ने उठै छै। से जरना हम दए आबै छियै। हँ तऽ दए ने आब। ईटा नहि हेतै आब आइ उघल। हँ तऽ नहि हेतै तऽ छोड़ा ने, ककरो नौकरी गछने छियै। आइ नहि हेतै काल्हि, काल्हि नहि हेतै भिनसरे से उगबै, जुड़े जुड़े अखनी कते रौद। हँ हेतै हेतै, चल ने तू जा नहि आब है डरना कोनो भाइसँ, कहूँ कनि चाह पी लिह। चाह नहि पीबै, गैस बनि जेतै अखनी धाँसी ना। कथी लए गैस बनि? भूखले पेट छै अखनी तक, 4 बजे छै। वही भूखले पेटमे चाह फायदा करै छै, खा कऽ कहीं लोग चाह पीलकै यऽ। जा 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 आब आ कह चाय बना देतै बढ़िआँ छै। मगर समधि छियै ने यौ? राम खेलन रे बाबू, तू तू कहिया एलही गो? कहिया एलियै? अखनी आबिते छियै। कहिया एलियै? कतऽ जो ससुर? कहलकौ तोरा के आबै लए? हमरा के कतऽ आबै लए? कोन ई दशा गप बनेने छी रे? फोन तोन नहि करै लए आबै से पहिले? फोन केने रहियै ने 3 दिन पहिले। केकरा में केने रही? समधी लए केने रहियै। तऽ हमरा नंबर में तोरा फोन करना चाही कि समधी नंबर में फोन करी? तोरा हम की फोन करबू? तू तऽ ससुरारि एलियै, गड़ि गेलियै एहिठिना। कतऽ लए जरना तना बेचै लए जाइ छली? नहि, चाय बनबै छै ओहिठिना। कहलकै गैस सठि गेलै, जरना कनि नेने जा। तोरा कहलकौ? हँ। आओर कोन कोन काम करै छी एहिठिना? एहिठिना तऽ सब धन बुढ़वा मरतै तऽ हमरे ने हेतै? तोरे हेतौ। अपने धन दुआ, अपने धन समझ। एहूमे कोनो टेक्निक छौ? नहि, कोनो टेक्निक नहि छै। 2 लाख टका जेना खेलही एकर झाड़ि झिल्ली। नहि, ओहिमे एहिमे नहि छै, कोनो बात नहि छै। नहि ने छै कोनो बात। ई बात यदि पहिने बुझने रहिती, केहन नौकरी करै छी ससुरारिमे, मजा लगै छौ की? नौकरी भेलै, ई अपन काम भेलै तऽ नौकरी भेलै। तोहर अपन काम भेलौ? ससुर के काम छियै तऽ अपने इएह बात तऽ पहिनहियो कहैत रहियौ हम जे मिला कऽ चल। जो ओहिठिना वएह घरवाली रहतौ, वएह ससुर रहतौ, वएह धिया पुता रहतौ। ओहिठिना छै जो। अपना घरमे एकटा काम के दुख दै छी तू? छोड़ ने, ओ खाय खेलाय के समय रहै, छोड़ा छहर रहियै। अखनी बूढ़ भए गेली। आब तऽ एकटा धिया पुता भेलै तऽ आबो तऽ सीधामे हुअ पड़तै। आब चढ़ली लाइन पर तू। बुढ़वा खाली करै छै लाइन पर वएह लाभ। कनियो लाज होइ छै? ओहि गाम समाज के लोग जे देखैत हेतौ तऽ की कहैत हेतौ? फर्स्टे फर्स्टे मजमान एलै आ जरना करै छै तऽ अथी से बात नहि। समधि छै कि नहि? नमस्कार, प्रणाम कए कऽ कहै छी, कल जोड़ि कऽ कहै छी जे अपने सब एक नम्बर सीरियलसँ लए कऽ जतऽ तक हमसब बना सकबै ततऽ तक बनेबै, अपने सबके देखेबै। एक पर एक नीक लगै वाला वीडियो सब सीरियल वाइज सीरियल भाग समेत देखा रहल छै। अपने सब जते देखबै तते मजा आयत। सीरियल एक लसँ चालू भेल छै तऽ एक लसँ देखैके प्रयास करबै, तकर बादे कहानी समझमे एतै। एकोटा सीरियलके छोड़ै नहि पड़तै। मैथिली शान चैनलके जो नया छियै हमर दर्शक लोकिन सब, ओ चैनलके सब्सक्राइब करबै, लाइक, कमेंट और शेयर, और जाइत जाइतमे बेल आइकन घंटीके दबा देबै। पूरा वीडियो देखबे टा करबै, कमेंट लिखै लए नहि छोड़बै। जी नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।